जय मिथिला। हम छी ललित नारायण झा और अपने लोकनिके स्वागत कऽ रहल छी मिथिला मिररमे। पछिला किछु दिनसँ जे छै से एकटा बातचीत शुरू भेलै देशमे, ओकरा मेक इन इंडिया कहल गेलै। तकरा बाद जे छै से आत्मनिर्भर भारत एलै और ओहि आत्मनिर्भर भारतमे सँ निकलैत छै आत्मनिर्भर बिहार और आत्मनिर्भर मिथिला। तऽ आइ हमरा सब जे छै से आत्मनिर्भर मिथिलाके होइत आत्मनिर्भर भारतके बात करैत छी। खास कऽ ई हमरा सभक एकटा इनिशिएटिव अइ जाहिपर हमसभ पछिला किछु समयसँ, चाहे ओ मुजफ्फरपुर होइ, चाहे ओ पूर्णिया होइ, मधुबनी होइ, दरभंगा होइ, मिथिलाके विभिन्न क्षेत्रमे जाकऽ जे जे लोकलके वोकल बना रहल छथिन, अर्थात अपन माटि पानिमे आबिकऽ देशके विभिन्न कोण विदेशमे रहलाके बाद पुनः गाँव अबैत छथि आओर गाँवके जे छै से विस्तारित रूप देबाक कोशिश करैत छथिन, ओहन ओहन जे छै से मिथिलाक बेटा बेटीसँ हमरा सब बातचीत करैत छी। एहि प्लेटफॉर्मपर हिनका विभिन्न रूपमे जे छै से अपने सब देखलियनि हेँ, लेकिन आइ जे रूपमे हिनका हमरा सब लऽ कऽ आबि रहल छियनि ओ रूप ई भेल जे अपन गाँव, अपन माटि, अपन माटि पानिके, अपन डीह डाबरके ओ एकटा वैश्विक रूपमे जे छै से पहचान दिएनाइ। एहिमे बहुत गोटे अबैत छथि, एहिमे संदीप भाइ अबैत छथि जे शहरसँ गाँवमे अबैत छथि आओर एकटा लेगेसी ठाढ़ कऽ दै छथिन। ओहिमे ओहने एकटा बेटा हमरा सबके संजीव मिश्र भेटैत छथि जे गाँवमे स्कूल, गाँवमे हॉस्पिटल, ओहिके बाद मेडिकल कॉलेजके बात भऽ रहल छै, ओहिमे जे छै से गौशाला तऽ इत्यादि तरहक जे चीज छै, एकटा अलग तरहक पहचान दिएनाइ, अर्थात जे भूमि अहाँके जन्म देलक ओहि भूमिके जे छै जे जे मातृपितृ ऋणके अलावे जे अहाँके जन्मभूमिके ऋण छै तकर निर्वहन केना कयल जाय। बहुत बहुत स्वागत अइ ई अहाँके आत्मनिर्भर गाँवमे, अहाँके बहुत बहुत धन्यवाद। तऽ ई बिजनेस करबाक जे छै से अलग अलग जगह भऽ सकैत छै। पूर्णियामे वेल एस्टेब्लिश्ड छी, मुदा छातापुर अपना गाँव, अपना रामपुरमे जे छै से बहुत रास काज जे छै से पसरि रहल छै, जाहिमे लगैए हमरा एहि एरियामे हॉस्पिटलके एकटा बहुत पैघ अभाव छलै, एकटा नीक सुपर स्पेशलिटी या मल्टी स्पेशलिटी हॉस्पिटलके, तकर सपना साकार केनाइ, एकटा बढ़िआँ इसकुलके निर्माण केनाइ, तऽ गाँवमे किए? देखियौ, बहुत पैघ सवाल करलियै अहाँ कि हम बाहर व्यापार करैत रहियै, पूर्णियामे हम बिजनेस कए रहल छी, लेकिन एहिठाम गाँवमे बिजनेस नहि कए रहल छी। एकटा गाँवमे इसकुलके जरूरत रहै, हॉस्पिटलके जरूरत रहै आओर आब लागि रहल छै कि नहि, मेडिकल कॉलेज भी होना चाही, इंजीनियरिंग कॉलेज भी होना चाही। वएह सोचके साथ हम गाँवमे शुरू करलियै आओर बड़ा आश्चर्यके बात छै जे पहिलुक साल हम इसकुल खोललियै, ओहिमे 700 बच्चाके लगभग एडमिशन भेलै। अनएक्सपेक्टेड। जब यूनिफॉर्मवलाके ऑर्डर देलियै बुक्सके कि 700 बुक्स अहाँ भेजू, तऽ हुनका कनि अटपटा लागलै। हम कहलियै अहाँ भेजू आओर 700 बुक्स हुनकर एलै आ सब निकलि गेलै, टोटल बुक्स हुनकर बिक गेलै। तऽ कहैके मतलब ई छै, बहुत आइके डेटमे 10 टका जे युवक कमबैए ओकर मनमे एकेटा बात रहै छै कि हम कतहु बाहर पैघ जगहमे बिजनेस करी, व्यापार करी, उद्योग लगाउ। तऽ ई मानसिकताके खतम करैके लेल, एकटा मैसेज देबाक लेल हम युवकके हम ई मैसेज दै लए चाहै छी जे कोइ भी व्यापार, कोइ भी बिजनेस कतहुसँ करि सकै छी अहाँ। कोइ जरूरी नहि छै कि अहाँ दिल्ली, मुम्बई, पटना जाकऽ व्यापार करू, अपन गाँवसँ भी अपन व्यापारके एस्टैब्लिश करि सकै छी। ओकर एक छोट सनके एग्जाम्पल देलियै। संजय भाई, सबसँ बड़का बात छै जे कोनो जे इन्फ्रास्ट्रक्चर ठाढ़ होइत छै तऽ ओहिमे जमीन जे छै से एकटा बड्ड पैघ जे छै से आधार, चूँकि वएह छै आओर अपना ओहिठाम जे छै से प्लॉटबन्दी नहि छै, चकबन्दी जे छै से किला 25 बीघा 50 बीघाके जे छै से नहि छै। छोट छोट किसान सब छै आओर ओहि किसान सब जे छै से व्यक्तिगत रूपसँ हमरा सबके जमीन अधिग्रहण करऽ पड़ैए। संदीप भाइके नाम लेलहुँ तऽ 2008मे जे हुनकर लैंड एक्विजिशन रहनि तकरा हम बहुत करीबसँ देखलियै, अपना गाँवके अपना घरके बात रहै। तऽ ओहिमे बहुत गोटा तऽ अहाँके जे छै से एकटा इमोशनसँ जुड़ि कऽ चीज दऽ दै छथि जे हमरा गाँवमे एहन तरहक कोनो प्रतिष्ठान आबि रहल छै, कोनो चीज आबि रहल छै तऽ गौआँके भलाइ छै, मुदा कतहु कतहु पेँच फँसै छै। तऽ ई भूमि अधिग्रहण जे छै से कतेक पैघ समस्या मानै छियै? हम बताबै छी, मेडिकल कॉलेजके जे हमर सपना छै आ इसकुलके जे सपना रहै, हम बहुत बड़ा इसकुल खोलैके लेल चाहैत रहियै गाँवमे, लेकिन लैंड एक बहुत पैघ समस्या छै। पूर्णियामे अहाँ हमरा कहबै 200 बीघा जमीन तऽ अहाँके हम 5 दिनमे दए देब, लेकिन एहिठाम 2 बीघा जमीन गाँवमे खोजबै तऽ अहाँके नहि मिलत। किछु लोग बहुत अच्छा कहलियै अहाँ कि इमोशनमे आबिके कि भाइ अपन समाजमे किछु बढ़िआँ काम भए रहल छै तऽ लोक सपोर्ट भी करै छै, लेकिन 10% आदमी एहनो छै जे अहाँ नीक काज करबै तऽ अहाँके जमीन नहि देत, इंटेंसली नहि देत कि नहि, एहिठाम नीक काज किया करबै आओर अहाँके द्वारा किया हेतै। तऽ ओकर लेल हमहूँ शिकार भेल रही एहिठाम, लेकिन धीरे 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 हम लैंड एक्वायर कर लेली, इसकुल बनेली। आ जहाँ मेडिकल कॉलेजके बात छै, हमर मनमे छै कि नहि, हमर गाँवमे ही होना चाही। खोलैके लेल हम पूर्णिया, दोसर शहरमे कखनो खोलि लेबै। आओर लैंडके बात रहलै, लैंड एक्वायर भी भए जेतै, लेकिन गाममे एहि तरहके समस्या आयत। लेकिन वएह समस्यामे अहाँके काम करेबाक छै आओर हमहूँ जिद ठानने छी, अपने गाँवेमे करबै ई काम। तऽ लैंड एक्वायरके एकटा समस्या छै। अहाँके ई चाहबै अहाँके शहरके तरह लैंड एक जगह पैसा फेकबै, काम मिल जायत। बहुत लोक की छै कि जरूरत छै पैसाके, दिक्कत छै, अभाव छै, लेकिन लैंड नहि बेचत ओ। ओकर साथ कहीं ने कहीं इमोशन रहै छै, तऽ लए कऽ नहि बेचै छै। तऽ समस्या तऽ छै कहीं ने कहीं। देखियौ, चूँकि निवेश गाँवमे केनाइ, इन्फ्रास्ट्रक्चर जे छै से ठाढ़ केनाइ बहुत नीक बात छै, लेकिन जखन कोनो चीजके अहाँ देश स्तर, प्रदेश स्तर या वैश्विक स्तरके बनेबाक कोशिश करैत छी या सपना देखैत छियै, तऽ ताहिमे जे ओकर मूलभूत सुविधा छै सेहो अहाँके हाइली प्रोफेशनल चाही। तऽ ओहिमे दुनू तरहक चीज छै जे सम्भव अहाँ अपना गाँवमे काज कऽ रहल छियै, कतहु ने कतहु एहिठुनका लोक जे छै से ओकरा प्रोफेशनली नहि लैत छथिन, या बाहरसँ जिनका किनको अहाँ अनबनि, चाहे ओ शिक्षक वर्ग होथि या मैनेजमेन्टसँ जुड़ल लोक होथि, तऽ दुनूके बीचमे तारतम्यता केना बैसि पाबि रहल छै? बहुत अच्छा बात। हमर इसकुलके माहौल अहाँके बताबै छी, एकटा हम एग्जाम्पल दै छी। हमर इसकुलके माहौल छै कि कोशिश करै छियै कि गाँवके बच्चा छियै तऽ ऑब्वियस छै कि स्टैंडर्ड ओकर बेसी एजुकेशन सरकारी इसकुलसँ भेलैए, अभी सी बी एस ई इसकुलमे परेशानी होइ छै। लेकिन टीचर आओर प्रिंसिपलके मतलब इंस्ट्रक्शन छै कि आपको अपने माहौलमे रहना है, बच्चे धीरे धीरे सीख जाएंगे। यदि अहाँ अंग्रेजी, इंग्लिश बाजै छियै, बच्चा नहि बुझलकै, लेकिन 4 दिन यदि वएह बातके रिपीट करबै आओर बॉडी लैंग्वेजके साथ रिपीट करबै, तऽ बच्चा बुझि जेतै। कम इन नहि बुझतै ओ, लेकिन ओकरा कहबै कम इन चारि बेर, तऽ ओ बुझि जेतै इशारासँ कि हमको बुला रहे हैं। तऽ एहि ढङ्गसँ हम इंस्ट्रक्शन टीचरके देने छियै आओर अपन माहौलके ई नहि जे ओकरा बदलैके लेल हम बदलि जाए। तऽ ई टीचरके इंस्ट्रक्शन देने छियै कि आपको बच्चों के वो बदलने के लिए अपने आप को नहीं बदलना है। आपका जो स्ट्रेटेजी प्लानिंग है, आपको उसी पे रहना है, बच्चा अपने आप ढल जाएगा। तऽ एहि लेल ई तरहके समस्या छै, लेकिन ठीक छै। लेकिन अहाँके जे पॉलिसी छै, स्ट्रेटेजी छै, ओकरा अहाँ चेंज नहि करू, सामनेवला ऑटोमेटिक ठीक भए जेतै। देखियौ, एक तरफ जे छै से हम प्रोफेशनलिज्मके बात कऽ रहल छी, दोसर तरफ जे छै हमरा मोनमे एकटा बात आबि गेल आओर ई अहाँसँ जे छै से हम वादा लेबऽ चाहै छी। वादा ई लेबऽ चाहै छी जे एखन वैश्विक स्तरपर जे छै यूक्रेन आओर रशियाके लऽ कऽ बहुत टेंशन छै, एहिमे तमाम तरहक देशके जे छै से इन्वॉल्वमेन्ट भऽ रहल छै। मुदा जँ हमसभ रूसके बात करी, जे भारतसँ बहुत नजदीक छै, या फेर चाइना या फेर जापान या फ्रांस, एकरा सबके बात करी, तऽ ईसब अपन मातृभाषामे काज कऽ रहल छै। तऽ एक तरफ ठीक छै, प्रोफेशनलिज्म तऽ बहुत जरूरी छै, लेकिन संजीव भाइके जे प्रतिष्ठान छनि, ओहि प्रतिष्ठानमे जे मैथिल बच्चा छै, तकरा लेल किएक नहि एकटा वोकेशनल साप्ताहिक जे छै से एकटा एहन टीचर रखथिन जे ओकरा सबके मैथिली सिखाबै? जे गाँव छै, जे मैथिली बाजि रहल छै, से तऽ बाजिए रहल छै, लेकिन चूँकि जे विकेन्द्रीकरण भऽ रहल छै या फेर गाँवसँ शहर दिस जा रहल छै, तऽ ओहिमे जे केओ गोटा मैथिली बिसरि रहल छै, तऽ तकरो लेल किछु एहन इनिशिएट कयल जाय जे ओसभ मैथिली सीख लेल। अहाँके बताबै छी, आइए मीटिंग भेलै हमर सबके ब्राह्मण महासभाके आओर भी किछु एहन संस्थाके। रवि रविके समय दै छियै, ओकर लेल भी एकटा विद्यालय खुलि रहल छै। चूँकि सीबीएसई के नॉर्म्स छै इसकुलमे, तऽ ओकरा अहाँके फॉलो करय पड़त। एडिशनल कोनो सब्जेक्ट यदि अहाँ देबै, तऽ ओ बच्चाके बर्डन भए जेतै। ई बहुत नीक चीज छियै करबा। ओकर लेल वैदिक इसकुल खुलि रहल छै जगह जगह। एहिपर हमरा सब काम भी करि रहल छी आ बहुत जल्दी अहाँके देखैके लेल मिलत, संस्कृत आओर मैथिली एक कैंपसके अन्दरमे बच्चाके बाजैत अहाँके मिलत। जी, एहिपर हमरा सब काम करि रहल छी। आओर की की योजना छै? सिर्फ एतबे हॉस्पिटल ईसब, या फेर गाँवके आओर कोनो जे छै से रूपमे देखऽ चाहैत छी? देखियौ, ई गाँव नहि रहतै। हमर ई गाँव छातापुर, रामपुर, लालपुर जे देख रहल छियै, 2 साल पहिलेके यदि एहिठाम अहाँ पर स्थिति पुछबै, तऽ शामके टाइममे 5 बजेके बाद लोक रुकै लए नहि चाहैत रहै। लेकिन अहाँके 2 साल बाद आबिके देख लेबै, एहिठाम एकटा मार्केटके रूपमे बैंक, छोटा छोटा उद्योग, चाहे हौजरीके काम हुए कि ट्रेडिंगके काम हुए या किछु मैन्युफैक्चरिंगके काम हुए या लघु उद्योग हुए, ओहि सब पर हमरा सब काम करि रहल छी आओर बेसीसँ बेसी युवकके जोड़ि रहल छियै। 2 सालके बाद यदि माता रानी चाहलखिन, तऽ एहिठामके तस्वीर बदलतै, ओ अहाँके देखैके लेल मिलत। तऽ अहाँ सब सन जे लोक छथि, जे सक्षम छथि, खास कऽ जे वर्ग सक्षम छथि, हुनकासँ कोन रूपे आह्वान करबनि जे अहूँ सब गाँव आउ, अहूँ सब जे छै से संदीप झा, संजीव मिश्र बनि सकै छी आओर अहूँ सब अपन गाँवके जे छै से देश स्तर पर, राज्य स्तर पर जे छै से स्थापित कऽ सकैत छी? देखियौ, अपन मिथिलाञ्चलके युवकके तऽ हमरा सब कहबे करि रहल छी बार बार हर प्लेटफॉर्मसँ कि अहाँ सब जे बाहर काज करै छी, 2 पैसा कम कमाउ लेकिन अपन प्रदेशमे काम करू। खास करके कोविडके बाद हम देख भी रहल छी युवकके जे बाहर अहाँ इंडिया और इंडिया से बाहर एब्रोडमे भी जे काम करैत रहै, सब कोशिश करि रहल छै कि स्टार्टअपके थ्रू या मैन्युफैक्चरिंगमे कोनो ने कोनो या ट्रेडिंगमे या किछु एहन काज करी, हम अपन प्रदेशमे करी, से तादादमे लोग आब वापस आबि रहल छै। आओर अहाँके माध्यमसँ हम युवकके ई आह्वान करि रहल छी कि अहाँ सब अपन प्रदेशमे आउ आओर खास करके अपन मिथिलाञ्चलके बेटा छी तऽ मिथिलाञ्चलमे एहिठाम किछु करू, एहिठाम किछु दियौ। बहुत सुन्दर बात कहलथि हेँ जे अहाँ एहिठुनका बेटा छी आओर अहाँ एहिठाम किछु करू। तऽ हमरा लगैए जे बड़ा नीक सोचके लऽ कऽ जे छै से अहाँ काज कऽ रहल छी। व्यावसायिक जे छै से जगह बदलैत रहतै, मुदा ओहिमे अपन गाँवके जे छै से नहि छोड़बाक चाही। जी बिल्कुल नहि छोड़ना चाही। आओर अपन गाममे हमरा सब अहाँ 2022मे छियै, 2025मे अहाँके ई लागत कि हम कोनो शहरमे छी, अपन गाँवके हम शहरमे तब्दील करल जा रहल छी। आओर अहाँके इहो हम बता रहल छी, अहाँके अभी मजाक उड़त कि जेना पूर्णियामे फ्लैट बेच रहल छी तऽ अपन गाँवमे हम फ्लैट बेचबै। नहि, हमरा एको रत्ती जे छै से एहिमे मजाक नहि लागि रहल अइ। कारण एहि दुआरे जे जखन आदमी के विजन रहै छै तऽ किछु भऽ सकै छै। आओर हमरा लगैए जे लोक आब गाँव दिस आबि रहल छै, कारण हर चीजके एकटा समय होइ छै। साइकिलके पहिया जे छै से घुमैत घुमैत अपना अक्षेपर अबैत छै आओर 15 दिनके अमावस्याके बाद पूर्णिमा जे छै से तऽ होइते छै। तऽ तैँ जे छै से ई जे घुमाव छै ई स्वाभाविक घुमाव छै, तैँ हमरा हँसी नहि लागि रहल। जी जी, बहुत बहुत धन्यवाद। अहाँ हमर गाँव अयलहुँ आओर एहिना आबैत रहू आओर अहाँके माध्यमसँ सब गोटेके फायदा हुए आओर इंस्पायर्ड हुए, मोटिवेट हुए। बहुत बहुत बधाई। तऽ ई छलाह है संजीव मिश्र। आओर जे हमरा सब आत्मनिर्भर मिथिलाके जे बात करैत छी तऽ ताहिके जे किछु वाहक सब छथि, जे संवाहक सब छथि, ताहिमे सँ एकटा मजबूत खामके रूपमे हमरा सबके भेट रहल छथि। आओर एहिसँ जे छै से कतहु ने कतहु ओ बेटा सब जे दुनिआँके विभिन्न कोणमे विभिन्न जगहपर अपन चर्चा अपन पर्चा जे छै से सब लग लहरा रहल छथिन, चर्चामे बनल छथि, हुनको सबके मोनमे एहन तरहक जिज्ञासा जगतनि जे ओहो अपना गाँवमे आबथि, जाहि कोनो तरहक उद्योग ओ करऽ चाहथि ओ उद्योग करथि, ओहिठामसँ जे किछु चीज हेतै, ओहिठुनका जे जे कोनो लाभ हेतै ओ ओहि जगहके, ओहि जिलाके, ओहि प्रदेशके जी डी पी मे बढ़तै, शामिल हेतै आओर ओहि राज्यके जी डी पी पर कैप्टा जे छै से ओहिमे जहन विस्तार हेतै तऽ देश जे छै सेहो आर्थिक रूपे मजबूत हेतै। आजुक अङ्कमे एतबे। अगिला अङ्कमे फेर जे छै से कोनो एहने प्रखर ओजस्वी बेटा सबसँ जे छै से अपने सबके दर्शन करायब, हुनका लोकनिक बात सुनायब। ताधरिके लेल अपने सबसँ एतहिए विदा लेब। चैनल जँ सब्सक्राइब नहि केने होइ तऽ सब्सक्राइब कऽ दियै, जँ फेसबुक पर देख रहल हैब तऽ लाइक आओर शेयर केनाइ नहि बिसरी। बहुत बहुत धन्यवाद। जय मिथिला, जय हिन्द।